मोनसँ केलहुँ ने मन्त्र ध्यानसँ जपलहुँ उदर चिन्ताके ज्वालामे समय व्यर्थ बितेने छी अहाँसँ किछु पल मैया सबटा जनैते छी अहाँसँ किछु पल मैया अहाँ सबटा जनैते छी उदर चिन्ताके ज्वाला मे समय व्यर्थ बितौने छी हमरा सन कुटिल कामी जतय गेला ततय नामी हमरा सन कुटिल कामी जतय गेला ततय नामी अहाँसँ किछु पल मैया अहाँ सबटा जनैते छी अहाँसँ किछु पल मैया अहाँ सबटा जनैते छी। छोटी मोटी नीमक गछिया जतरल डाढ़ी राम ताहि तर बिसहरी खेले जुआ साल राम ताहि तर बिसहरी खेले जुआ सारे जुआ खेलैते बिसहर के टूटल गृह मल्हार राम जुआ खेलैते बिसहर के टूटल गृह मल्हार राम जुआ खेलैते बिसहर के टूटल गृह मल्हार कानैते खिजैते बिसहरिया गुठार राम कानैते खिजैते बिसहरिया गुठा अरे राम कानैते खिजैते बिसहरिया गुठार। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। मास एखन साउनके छै और साउन अर्थात जकरा हमरा सब भोला बाबाके पवित्र मास कहैत छियनि। हर सोमवारी जतेक शिवालय छै तमाम तरहक शिवालयमे हर हर बम बमके जयकारासँ या जयघोषसँ वातावरण अनुगुंजित होइत रहैत छै। मुदा पछिला 2 सालसँ कही जे पछिला साल आओर एहि साल कोरोना महामारीके कारण कतहु ने कतहु ओ स्वर ओ ध्वनि जे छै से मन्द कनेक भऽ गेलैक अछि। साउनके राधा कृष्णक पवित्र मास कहल जाइत छै। जगह जगह झूलाके आयोजन होइत छै, कजरी बड़ा हर्षोल्लासके सङ्ग गायल जाइत छै आओर वएह सभक बीचमे अबैत अछि हमरा सभक मधुश्रावणी। पञ्चमीसँ शुरू भेल ई पर्व मधुश्रावणी तक जे छै से चलैत छै 15 दिनका ई समय। कतेको साल एहन भेलैक अछि जे ई जे समयावधि छै से 15 दिनसँ बढ़िकऽ 1.5 मास भऽ जाइत छै। ओ तखन होइत छै जखन किछु मलेमासके हेरफेर होइत छै। बहुत बरखके बाद एहन तरहक बातचीत होइत छै। मधुश्रावणी खास कऽ जे छै से मिथिलाक खाँटी पाबनि छै आओर ओहोमे किछु जाति विशेष जे छै से बड़ा निष्ठापूर्वक जे छै से मनायल जाइत छै या मनाबैत छथि। ब्राह्मण, कायस्थ, सोनार, देवके सेहो चर्चा अबैत छनि। पछिला वीडियोमे सेहो हमरा सब पछिला साल एहिपर विचार विमर्श केने रही, मुदा ओ देव या तऽ कायस्थवला देव छथि या फेर कोनो फराक देव छथि, तकरा विषयमे जे छै से एखन तक कोनो हमरा सबके निर्णय धरि नहि पहुँच सकलहुँ हेँ। मधुश्रावणी जहिया शुरू भेल हेतै या जहियासँ ई परिपाटी चलि रहल छै, बहुत साइंटिफिक चीज छै, एहिमे किछु लौकिक सेहो छै, किछु पौराणिक सेहो छै, तऽ बहुत रास चीजके जे छै से एकटा सम्मिश्रण एकरा कहि सकै छियै। आओर जखन एकर शुरुआत कयल गेल हेतै तऽ हमरा लगैए जे ई मास जे छै से बड़ा उपयुक्त मास छै। आओर जाहि परिप्रेक्ष्यमे एकरा देखल गेल छलैए, हम पूर्वके बात कऽ रहल छी, वर्तमान परिप्रेक्ष्यके या फेर जे दुनिया ग्लोबलाइजेशनमे जे घुमि रहल छै हम तकर बात नहि कहि रहल छी। हम ओहि समयके बात कहि रहल छी जखन लोक नौकरी चाकरीके लेल बाहर जाइ छलथि हेँ, साल साल भरि बाहर रहैत छलथि हेँ। आओर खास कऽ जे नवविवाहिता जिनका सभक ई पाबनि छनि हुनका लोकनिक जे पति रहैत छलखिन तऽ एकटा समयके इन्तजार रहै छलै जे 15 दिन हुनका सभक समय रहतनि, पति एथिन, पाबनि पूजैके बहाने जे छै से हुनका सबके 15 दिनका समय भेटतनि। आब एहिमे देखियौ जे एकर जे संरचना छै कतेक साइंटिफिकली एकरा बनायल गेल छै। बरसातके मौसम छै, जे टेम्परेचर छै ओ अनुकूल रहैत हेतै, चाहे आस पास तमाम तरहक जे हरियाली छै ओ तमाम चीज रहैत छै। तऽ एकरा जे बहुत रास विद्वान ई कहलखिन हेँ जे मिथिलामे जे हनीमूनके प्रथा नहि रहलैए तकरा कतहु ने कतहु मिथिलाके हनीमून पीरियड एकरा सेहो मानल जाइत रहलैक अछि। हालाँकि एकर जँ हम शास्त्रीय बात करी, जँ शोधके बात करी तऽ शैलेन्द्र मोहन झाके जे चर्चित उपन्यास छनि मधुश्रावणी तकर जिक्र सेहो हमरा सबके भेटैत अछि। हालाँकि ओकर अन्त बड़ा दुखदाह अन्त छै आओर हमसब इएह कामना भगवतीसँ करबनि जे जाहि तरहक शैलेन्द्र मोहन झाके उपन्यासमे मधुश्रावणी भेल छै ओ मधुश्रावणी प्रायः जे छै से कतहु नहि होइ, किनको नहि होइन। अस्तु, बहुत रास एहिठाम देख सकै छियै जे 15टा लगभग पबनैतिन हमरा सङ्गे छथि आओर एखन हम दरभंगा जिलाके जलवारमे छी। जलवार आओर कंसीके बॉर्डरपर जे एकटा गेट छै ओहिठाम हमरा सब ठाढ़ छी। बहुतायत रूपे जे छै से शुद्ध कऽ कहि सकै छी एहिमे जलवारके छथि, किछु एक दू गोटा कंसीसँ सेहो आयल छथि एहिठाम आसपासमे, ओहो सब पूजा पाठ कऽ रहल छथि, मतलब फूल लोढ़ि रहल छथि। तऽ हमरा सभक जे ई श्रृङ्खला अइ ओ सिर्फ एहिटा दुआरे लगातार हमसभ कऽ रहल छी जकर कारण ई छै जे अपन संस्कृतिके बचेबाक छै, जियेबाक छै आओर एक एकटा मैथिलके जे छै से एहि बातसँ गर्व होइ, गर्वके बोध होइ जे हमसभ जे कऽ रहल छी, हमर सबके जे पुरखा छथि ओ नहि प्रिमेटिव छलाह हे, नहि प्रिमेच्योर छलथि हे, ओ सब बहुत साइंटिफिकली चीजके जतऽ साइंस सोचि रहल छै हमर सभक पुरखा जे छै से ओहिसँ बहुत आगाँ सोचैत छलथि हेँ। अन्तमे एकटा प्रमाण दैत जे नासा या इसरोके उपग्रह जाहि डेटमे चन्द्रग्रहण बताबैत छै, हमरा सभक विश्वविद्यालय पञ्चाङ्ग जे छै सेहो उएह डेटमे, उएह समयमे, उएह तिथिके तमाम तरहक चीजके निर्धारण एक साल पहिले कऽ दैत छै। अस्तु, बहुत रास पबनैतिन सब छथि, हिनका सबसँ जे छै से बातचीतके सिलसिला शुरू करैत छी। की नाम अइ अहाँके? हमर नाम श्वेता झा। अच्छा, तऽ अहाँ गाँवेमे रहै छी या कतहु बाहर रहैत छी? नहि, एखन तऽ गाँवमे रहै छियै। हँ। केहन लागि रहल अइ ई फुललोढ़ीके जे 15 दिनका समयावधि छै ओकरा केना देख रहल छी? बहुत बढ़िआँसँ कटि रहल अइ। हँ। तऽ एहिमे तऽ अनुना एखन अहाँ सबके करऽ पड़ैत हैत, बहुत रास लोक अनुना करैत छथिन। अनुना कऽ रहल छियै हम। अनुना सेहो करैत छियै आओर एके टाइम भोजन होइत हेतै? हँ, एके टाइम भोजन होइ छै। तऽ एहिसँ कोनो मतलब एहन नहि लागि रहल अइ जे शरीरमे कमजोरी या फेर ई जे परम्परा छै एकरा आगाँ एहिसँ बढ़िआँसँ आओर मनायल जाय या फेर एहिमे किछु चेंजेस होइ? नहि, एहिसँ बढ़िआँ मनायल जाय आओर। हँ। आओर एकटा हौआ एहिमे बनायल जाइत छै जे टेमी दागैके। ई देखियौ, बेर बेर हमरा सब एहि सवालके एहिटा दुआरे उठाबैत छियै जे किछु तथाकथित जे पुरुषवादी लोक छथि आओर किछु तथाकथित महिला सेहो, हुनका सबके जे छै से बड़ा एहिसँ पता नहि की तकलीफ छनि, तऽ बेर बेर प्रश्न उठैत रहै छै। तैँ हमरा सब एहि सवालके बेर बेर उठबैत छियै। नहि हमरा सब वामपन्थी सोच छी आओर नहि कोनो पन्थके हमरा सब लऽ कऽ आगाँ बढ़ैत छी। बात एकेटा छै जे मीडिया एकटा माध्यम छै, जँ सवाल उठतै तऽ ओकर जवाब लेनाइ जे छै से हमरे सभक काज अइ। ताहि दुआरे बेर बेर चाहे हम या हमर कोनो संवाददाता अगर एहि बातके जिक्र करैत छथि तऽ ताहिके मतलब ई नहि छै जे हमसब कल्चरके विरोधी छी। अगर कल्चरके विरोधी रहितहुँ तऽ हमरा सब साल साल दर साल जे छै से एहि सीरीजके नहि शुरू करितहुँ। आओर एकर शुरुआत हमरा सब संसद भवनके सामनेसँ कयने छलहुँ हेँ। पहिल बेर छलै जे कोनो मिथिला मैथिलीके कार्यक्रम या मैथिलानी समवेत स्वरमे पंचम स्वरसँ ओहिठाम अपन तान छेड़ने छलथि हेँ। तऽ ई जे परम्परा छै एहिमे पञ्चमीसँ मधुश्रावणी तक जे 15 दिन छै ताहिमे की सब होइत छै? एहिमे सुबह सुबह कथा भेल जाइ छै, ओ पूजा केलहुँ, ओहिके बाद खाना खा कऽ फिर एतऽ आबि गेलहुँ फूल लोढ़ऽ लए, फेर एतऽसँ गेलहुँ पानि पीलहुँ, ओहिके बाद खाना सब नहि खायल जाइ छै रातिमे, नहि पानि पील जाइ छै नहि खाना खायल जाइ छै। जखन हाथमे ई फुलडाली रहै छै, अपन परिधान छै, तऽ एक्साइटमेंट होइ छै अन्दरसँ किछु जे नहि हमरा सभक जे ई कल्चर अइ, जे प्रथा अछि, किछु यूनिक छै? हँ, बहुत होइ छै। हँ, मतलब एहि एहि परम्पराके आओर निखार अयबाक चाही। हँ, आओर निखार अयबाक चाही, आगाँ हिनका बढ़ायल जायके चाही। हँ। अहाँके की नाम अइ? राखी झा। अपने घरे पर रहै छी या कतहु बाहर रहै छी? एखन घरे पर रहै छी। एखन मतलब ओना शहरमे रहै छी या मूल रूपसँ अहाँ गाँवेमे रहै छी, हम से पूछऽ चाही। शादीके बादसँ शहरमे रहै छी, शादीसँ पहिले गाँवमे रहै छलहुँ, दरभंगामे। हँ, दरभंगामे। तऽ केहन लागि रहल अइ ई मधुश्रावणीके जे समय छै, बहुत हर्षोल्लासके संग नव नवविवाहिता सब मनाबै छै, तऽ केहन लागि रहल अइ? बहुत नीक। बहुत नीक लगैए। बेर बेर जे छै से ओ टेमी दगैवला बातपर जे बहुत रास घोल फचक्का सब होइ छै, तऽ की अहाँके केहन लगैए? कारण हम अगर किछु बजबै, केओ किछु बजथिन, तऽ एहिसँ नीक जे निर्णय अहाँसभ देबै। केहन लागि रहल अइ? ई हमर सबके बहुत पुरान परम्परा चलि एलैए टेमी दागऽवला, आओर ई एनाहिते बनल रहबाक चाही। जे किछु एहिके किछु एहिके पीछा किछु एहन परम्परा छै जाहिके लेल ई रीत कयल जाइ छै। एहिके कहल जाइ छै जे नवविवाहिताके जखन टेमीसँ दागल जाइ छनि तऽ ओ एहन मतलब पवित्रता देखायल जाइ छै हुनकर जे अगर ओ टेमी हुनका तक पहुँचै छै तऽ अपने आप शीतल भऽ जाइ छै। तऽ ई परम्परा चलि आब मतलब बहुत पुरान छै आओर आगाँ भी चलैत रहऽके चाही। एकरा रोकबा बहुत तरहके एहन बात होइ छै जे आब ई सब नहि केओ झेल पबै छथिन, लेकिन ई एहन किछु छै नहि, मतलब शुरुएसँ भऽ एलैए आओर आगाँ भी होअके चाही। हमरा अपनो नहि लागि रहल अइ, कारण एहि दुआरे जे पानक पातके कने खोँटि कऽ ठेहुनपर दऽ कऽ एकटा छोट सन टेमी रहै छै आओर दऽ कऽ ओकरा अङ्गूठासँ अथी कऽ देल। हमरा तऽ लगैए जे दीप लेसै कालमे या अगरबत्ती जरबै कालमे हमर माय बहिन सब डेली ओतेक पकैत हेतथि। जबरदस्तीके एकटा हौआ क्रिएट केनाइ जे टेमीसँ दागि दै छै, बभिनियाके दबी दगनिया पाबनिवला एहन एहन तरहक गप जे छै सेहो सब निकलि कऽ अबैत रहै छै। लेकिन हमरा लगैए जे अपन कल्चर छै, ओहि कल्चरके जीबाक चाही, कारण एहि दुआरे जे सांस्कृतिक रूपमे जतेक क्षरण मैथिलके भेलैए आओर मैथिलोमे जे सो कॉल्ड जे ब्राह्मण सब छथि तिनका घरसँ जतेक कल्चर पड़ेलैए, तकरा बाद हमरा लगैए जे कतहु ने कतहु अगिला 10 सालके बाद जे अगिला जेनरेशनके लोक हेतै तऽ तकरा तऽ फेर ओ जे कुम्हरके देखतै बच्चासब तऽ कहतै ई हाथीके अण्डा छै। तऽ तेँ जरूरी छै जे एहिसब चीजके जे छै से जिया कऽ रखनाइ, कारण संस्कृति जीतै तखने मैथिली जीतै। अहाँके की नाम अइ? दीपा झा। तऽ केहन लागि रहल छै ई 15 दिनका जे ई एक तरहसँ तपस्या छै, ओकरा विषयमे की कहबै? बहुत सुन्दर लागि रहल छै। बहुत सुन्दर लागि हँ रहल छै। की सब कोनो कथा तथा बिन्नी तिन्नी किछु अबैया? अच्छा, अहाँके अबैया? तऽ हम चाहब जे कनि बिन्नी कहियै। हँ। दीप दीपहारा जागू घारा मोती मणि भरे घरा, नाग बढ़ू नागिन बढ़ू नागके परिवार बढ़ू, पाँचो बहिन विषहारा बढ़त, बासुकी राजा बाप बढ़त, बासुकी माय बढ़त, खोनू मोनू मामू बढ़त, बाल बसन्ता भैया बढ़त, जिनके प्रसादे खाय पटोर पहिरी अथी रातिक हाँ साँझ सुती सब चैनक नींद सबेर उठी नमस्ते नमस्ते नमस्ते। किछु कनेक एहिमे जे छै से ई छोटलथि, लेकिन याद केलथि हे, ताहिके लेल जे छै से बहुत बहुत साधुवाद। आओर कही जे अगर 20-25 साल पहिले अगर अपना सब अपना घर आङ्गनके बात करी तऽ हमरा लगैए जे हर बच्चाके जेना साते भवतु सिखायल जाइत हेतै, तहिना ओहि बच्चाके माय दादी मैया सब जे छै से ई दीप दीप हारा जागू भारा सबके सिखेने हेथिन, चाहे ओ लड़का होथि या लड़की होथि। तऽ ई कल्चरके जे छै से खूबसूरती छै। आओर किछु पबनैती सब छथिन, तिनको सबसँ बातचीत करै छी। अहाँके की नाम? प्रियंका झा। प्रियंका झा। तऽ केहन लागि रहल छै ई फूल लोढ़ी केनाइ, ओहिके बाद ई जे एक संझामे रहै छियै उपवास, फेर फूल लोढ़नाइ, पूजा केनाइ, केहन लागैत छै? बहुत नीक लागि रहल छै। हँ। आ हौआ जे बनायल जाइ छै से ओकरा विषयमे की कहब? नहि किछो। ओकरा विषयमे किछु नहि, मतलब जहिना चलि रहल छै तहिना चलऽ देबाक चाही। हँ। तऽ हमरा लगैए जे एकर निर्णय इएह सब करथि, आओर एहि दुआरे ई सब निर्णय करथि जे हम बजबै या केओ आओर बजथिन तऽ ओहिसँ ओ चीज ओ इम्पैक्ट निकलि कऽ नहि अतै, कारण जे पबनैतिन छथि ओ जे निर्णय करथिन ओ सबसँ बेस्ट निर्णय करथिन। अहाँके की नाम अइ? ऋचा झा। तऽ ई केहन एहि कल्चरके की एहिना सतत जे छै से हमरा सब आओर नीकसँ हर्षोल्लाससँ मनाबी या एकरामे किछु परिवर्तन हेतै? ओना तऽ हमसभ नीकसँ मनाए रहल छी आओर परिवर्तनके लेल कोनो एहिमे दिखाई नहि दैए जे परिवर्तन होअके चाही। बढ़िआँसँ मानि रहल यऽ। तऽ की लगैए जे पहिले जे 10 साल 10 साल नहि 20 साल 25 साल पहिले जाहि तरहक मधुश्रावणी छलैए आओर एखन जाहि तरहसँ मनायल जाइ छै, तऽ समयके सङ्ग एकरो मे किछु बदलाव एलैए, मतलब एकर स्वरूपमे बदलाव एलैए? ओना तऽ किछुमे मतलब बदलाव नहि एलैए, बस नहि, पहिले एना छलैए जे एकटा साड़ी अबै छलै सासुरसँ, उएह अहाँसभ फूल लोढ़ि कऽ गेलहुँ, ओकरा फेर कऽ राखि देलियै, फेर दोसर दिन उएह। लेकिन आब अलग अलग साड़ी जे छै से यूज कयल जाइ छै। हँ, जूठा नहि रहऽके चाही, पहिर कऽ आबि सकै छी। से सब चेंज चेंज भऽ रहल। हँ हँ। लेकिन चेंज होइतो जे छै से एकर खूबसूरती ओहिना राखल जाय, एहिमे कोनो ने। हँ। तऽ ई अहाँ सब नहि कहबै तऽ लगैए जे हम अपने कहि कऽ अपने अहाँ सबसँ बजा रहल छी। आब कहू जे एहिमे कतेक चेंजेस होइ या ई अहिना चलैत रहबाक चाही? नहि, बहुत चेंजेस तऽ भए गेलै, आब कथी हेतै, आब एहिसँ ज्यादा नहि होबऽके चाही। हँ। अहाँके नाम की? अर्चना मिश्रा। अर्चना मिश्रा। कतऽ अहाँ बाहरमे रहै छी या गाँवमे? नहि, अखन तऽ एतहि रहै छी। ओना एहिसँ पहिले बाहरमे रहै छी? नहि नहि, एतहि रहै छी। हँ। तऽ एहि पाबनिके पूजबासँ मतलब पञ्चमीसँ पहिले जे छै से हर तरहक जेना बैसाइत होइ छै या तमाम तरहक पाबनि, तऽ एहि पाबनिके लऽ कऽ एकटा नवविवाहितामे कतेक उमङ्ग, कतेक उत्साह रहैत छै? रहै छै, बहुत रहै छै, मतलब अलग ही एक्साइटमेन्ट रहै छै कि सुबहके पूजा करऽके छै, सुबह उठऽके छै, ओहिके बाद फेर शाममे लोढ़ऽके जाइके छै, सब सङ्गी साथीके साथ छै, गीत नाद हेतै, सब बहुत बढ़िआँ लगै छै, बहुत बढ़िआँ लगै छै, बहुत बढ़िआँ लगै छै। हँ। तऽ एतेक दिनका जे तपस्या छै, ओहि तपस्यामे कोनो एहन चीज लगैए जाहिमे अहाँ पहिले कहि देलहुँ हँ जे सुधार तऽ जे जे बदलावके गुंजाइश छलै से पहिलेसँ भऽ चुकल छै, बहुत लिबर्टी देल गेलै, तऽ एहिमे आओर किछु? साड़ी ताड़ी ई सबवला सब तऽ पहिले नहि होइ छलैए, तऽ आब नहि होबऽके चाही, आब हेतै तऽ बहुत अलग भऽ जेतै। बहुत अलग भऽ जेतै। हँ। तऽ अच्छा, एकटा चीज कहू जे जबरदस्ती जे सब कहै छथिन जे नहि ई टेमी दगै दगैवला प्रथा बहुत खराब छै, एहिमे कहबे केलहुँ हँ बभिनियाके दगिनिया पाबनिवला ई तऽ पहिलेसँ समाजमे प्रचलित छै। नहि, एहन किछु नहि, नहि नहि, एहन किछु नहि होइ छै। ओ कहलखिन ने राखी जे शीतल भऽ पानके पत्ता रहै छै, ओहिपर ओ पानि भीजल भींगल रहै छै तऽ ओहिपर खुद ब खुद बुझि जाइ छै ओ। हम तऽ कहै छी जे रोटी तोटी पकै जे बनाबैत रहै छथिन घरमे तऽ रोटी फूटै छै तऽ ओहिसँ बेसी आदमी जरि जाइ छै। हँ, लेकिन कहै छै अगर कनि फोका होइ छै तऽ आओर शुभे होइ छै। हँ, लेकिन लोक खुदे अपने आदमी रहै छै ने, केओ आन तऽ नहि रहै छै, ताहि दुआरे जानि बुझि कऽ नहि अथी केलक। तऽ लगातार देख रहल छी जे जाहि तरहक प्रश्न निकलि कऽ आबि रहल अइ, आओर हमरा लगैए जे रीति रिवाजमे बहुत रास परिवर्तन नहि हेबाक चाही, एहि दुआरे जे मैथिल अपना आपमे बहुत रास जे छै से बदलाव करैत गेलथि हेँ, आओर कतहु ने कतहु ई बदलाव जँ शुभके रहै तहन तऽ बहुत बढ़िआँ छै। अहाँ हर भाषा सीखू, हर संस्कृतिके अपनाउ, ओहिमे कतहु खराब नहि छै, मुदा अपन संस्कृतिके बिसरि कऽ ककरो दोसरके संस्कृतिके अपनाउ, इहो कतहुसँ बढ़िआँ बात नहि छै। अहाँके की नाम अइ? सुमी झा। अच्छा, तऽ अहाँ घरेपर रहै छी? हँ, गाँवमे रहै छी। गाँवमे रहै छी, बहुत सुन्दर बात, बहुत बढ़िआँ। तऽ की ई जे परम्परामे जे केओ गोटा विरोध करै छथिन जे ई दगनिया तगनिया नीक नहि छै, तऽ तिनका सबके की कहऽ चाहबै? दगनिया बहुत नीक चीज छै, ई ब्राह्मणके रीति रिवाज छै करऽके। तऽ हमरा लगैए जाहि तरहक बोल्ड आवाज अइ तऽ ओ आवाज हुनका सब लग पहुँच गेल हेतै, मतलब एकरा चलऽ देबाक चाही। हँ, चलऽ देबऽके चाही सब दिन। तऽ पाबनि हेतै तहिया तहिया चलऽ देबऽके, अनदिना दिन नहि, नहि अनदिना दिन नहि। आ ई कहलनि हँ, मतलब कहा गेलनि जे सब दिना, तऽ सब दिना जे जखने दगबनि तऽ फेर घरेलू हिंसा, घरेलू हिंसाके जे छै से केस सेहो दर्ज भऽ सकैए, तऽ ताहि दुआरे अवसर विशेष जे छै से बिल्कुल। तऽ कुल मिला कऽ जगह जगह जयबाक पाछाँ एकेटा कारण छै जे ओहि गाँवके लोक आकर्षित होथि, ओहिके आसपासके लोक आकर्षित होथि, अगिला जेनरेशन जे छै से अपन चीजके बुझौ। आओर चूँकि ग्लोबलाइजेशनके जमाना छै, हमरा सभक न्यूज़ सिर्फ अपने भाषामे नहि तमाम भाषामे लोकसभ देख रहल छथि, हुनको सभक मध्य जे छै से हमर सबके कल्चर जाय, हमर सभक संस्कृति जाय, आओर हमरा सब अपन संस्कृतिपर गुमान करी। केओ गोटा काल्हिखनी एक हाथके कमेंट अंग्रेजीमे कयला, हौ बाबू, जखन हमरा सब मैथिल चैनल मैथिलीके बजैवला मैथिल गबैवला मैथिली सबटा जहन, तहन फेर एक एक हाथके अंग्रेजी, मानलहुँ अहाँ अंग्रेजी बड़ नीक लिखैत हैब, थोड़े बहुत हमहूँ सब बाजि लै छी, अहाँ व्यावसायिक भाषा बनाउ। जल्लीकट्टू अहाँके देखा जाइए, लेकिन ओसभ अपन भाषाके लेल अपन संस्कृतिके लेल कटि मरि जाइ छै से अहाँके नहि देखाइए। तऽ एहन एहन जे आक्रामक लोक छथि हुनकर अकर्मण्यता कमसँ कम जे छै से ओहि जगहपर कमेन्टके रूपमे नहि देखाइन। अहाँ बहुत नीक बात छै, अहाँ 36टा भाषा सीखू, कोनो दिक्कत नहि छै। 7 8टा भाषा हमहूँसभ बड़ बढ़िआँ आरामसँ बहुत सहज रूपसँ जे छै से बाजि लैत छी, लेकिन एकर मतलब ई नहि छै जे अपन भाषाके बिसरि जइए। जखन अपन भाषा अपन संस्कृतिके बात होइ तऽ तखन फेर कुम्हरके हाथीके अण्डा कहिए, तऽ तेहन तरहक चीज नहि हेबाक चाही। अपना संस्कृतिपर, अपन संस्कारपर, अपन गाँव अपन माटिपर गर्व करी हमरा सब, आओर तखन विश्वके ई परिचय दिए जे हमरा सभक ई संस्कृति अइ आओर हमसभ एहि तरहेँ तपस्या कऽ कऽ विवाह करैत छी। इएह कारण छै जे अपना एहिठुनका जे विवाह छै ओ एतेक टिकैत छै, नहि तऽ अमेरिकामे 21 सालमे 21 बेर ई पर्व भऽ गेल रहितै। ताहि दुआरे जरूरत छै जे एकटा जे परम्परा छै ओहि परम्परामे एक सूत्रमे हमरा सब बनिकऽ रही आओर अहिना अपन कल्चर अपन संस्कृतिके हमरा सब जगजियार करैत रही। हमरा सब ओहि संस्कृतिमे जीबै छी जे संस्कृतिमे तमाम तरहक जे चीज छै तकरा लेल गीत बनल छै। एखन हमरा सब बाट पर चलि रहल छी आओर पाछाँ जे छै से एकटा गीत भऽ रहल छै जकरा बटगबनी कहल जाइत छै। बटगबनी एहि दुआरे जे लम्बा दूरी जखन हमर माय बहिन सब चलैत छथि ताहि कालमे एकटा गीत गायल जाय ताकि रास्ता जे छै ओकर दूरी हुनका सबके नहि थकाबनि। अगर जाँत अगर ढेकी अगर उखड़ि अगर कुटैत पिसैत ओहिमे सामान कुटैत पिसैत ताहि कालमे लगनी चलैत छै, जकरा लग बारहमासा चौमासा एक एक तरहक चीज होइ, जकरा लग सम्मर होइ, जकरा लग सोहर होइ, जकरा लग समदाउन होइ, ओहन तरहक परम्पराके जीबैवला हमरा सब मैथिल छी आओर इएह हमरा सभक संस्कृतिके खूबसूरती अछि। सहयोगी राजीव चौधरी, दिलीप झा और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, जलवार, बहादुरपुर, दरभंगा।